नमस्कार, हम सुरेंद्र भंडारी, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष। विगत में ही जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के 42 वर्ष से दसई बाजार सस्ता बाजार कह के जनकपुर के गोपाल धर्मशाला में 42 वर्ष से लागत आबि रहल है। एहि सस्ता बाजार में अहू बेर एहन परिस्थिति होला के बावजूद भी एहि बेर सस्ता बाजार भव्य और सभ्य के साथ होबे जा रहल है। सस्ता बाजार के संपूर्ण कार्य अंतिम चरण में आ चुकल है और विगत में 80 टा स्टॉल रहल, अभी वर्तमान में 100 के हाराहारी में हमसब स्टॉल व्यवस्थापन कैले छी। ओहिमे एहि जनकपुर के भेग के लगायत जिला भर के उपभोक्ता सब जे घर परियोजन के संपूर्ण सामान सब एके ठाउँ में उपलब्ध हो जाए, ताहि हेतु संपूर्ण उपभोक्ता सब में हम आग्रह करबै कि हरेक सामान में 5% से लऽ के 15% के छूट सेहो देल गेल छै। हरेक जे मार्केट में कीनब से और ओहि बाजार में कीनब से ओहिमे हरेक वस्तु में मार्केट से छूट रहतै, से अपने सबके जानकारी कराबै लए चाहब। अहू बेर बहुत व्यवस्थित के साथ सस्ता बाजार लागल छल, से हम अपने सबके जानकारी कराबै लए चाहब। धन्यवाद।